अपन बात मन के कहब कोना कऽ ककरा अपन बात मन के। उपस्थित प्रमुख अतिथि, विशिष्ट अतिथि, कार्यक्रम के अध्यक्ष, निर्णायक मंडल जीव, पत्रकार महोदय तथा संपूर्ण श्रोता सबके हम माहिका राजश्री शाह नमन करै छी। हम ज्ञानदा इंटरनेशनल स्कूलक आठक छात्रा एहि पवित्र राम मंदिर के प्रांगण में आयोजित कविता वाचन के आयोजक नव मिथिला फाउंडेशन के धन्यवाद दैत अपन कविता शुरू करै छी, जेकर शीर्षक रहल अछि हमर सुन्दर देश नेपाल। एहि धरती पर सबसँ सुन्दर एहि देश नेपाल, जे छल कहियो एहि सब बड़का सुन्दर शान्त विशाल। पूरब में बहैत एहि मेची, पश्चिम में महाकाली, दक्षिण में रहल एहि 10 गज्जा, उत्तर में हिमाली। हमर देशक सागर माता एहि बहुत ऊँचा, ताहि देशक नेता सबके ईमान है एते नीचा। हमर देशक नेता सब एहि नशामे झुमि कऽ एतऽ महावीर पुन सन व्यक्ति बेचे किताब घुमि कऽ, एतऽ महावीर पुन सन व्यक्ति बेचे किताब घुमि कऽ। एतुका नेता सबके पड़ल भ्रष्टाचारक शरण, कुलमान घिसिंगसँ नीक काजके लेल पुछलक स्पष्टीकरण, कुलमान घिसिंगसँ नीक काजके लेल पुछलक स्पष्टीकरण। एतुका नेता सबके नहि अइ देशक केयर, व्यस्त सब खेलमे म्यूजिकल चेयर। कर्जामे अइ पड़ल किसान सब आ विदेशमे जवान, कर्जामे अइ पड़ल किसान सब आ विदेशमे जवान, नेता सब एतऽ व्यस्त है देशके बनाबेमे शमशान। एहि धरती पर सबसँ सुन्दर अइ नेपाल देश, 60 लाख नेपाली तैयो गेल किया परदेश। एहि धरती पर सबसँ सुन्दर अइ नेपाल देश, 60 लाख नेपाली तैयो गेल किया परदेश। देखबाबे लेल एहिठामके नेता सब अइ महान, बढ़ि कऽ ओ सब अपन थैला देश बनल कंगाल। महंगाई आ बेरोजगारी, महंगाई आ बेरोजगारी एहि देशक समस्या, भला करे एहि नेता सबके माता कमख्या। जे देशक जनता सबमे, जे देशक जनता सबमे एहि सिट्टा मोलक अभाव, तैयो एहिठामक नेता सबके नहि कोनो प्रभाव। एतुका नेता सब लूटलक सहकारी, भऽ कऽ जनताके रक्षक बनौलक भिखारी। हमर देशमे, हमर देशमे सब काम होइए लास्ट आवर, हमर देशमे सब काम होइए लास्ट आवर, अस्पताल आ विद्यालय सब बेसी व्यू टावर, अस्पताल आ विद्यालय सब बेसी व्यू टावर। एतऽ शिक्षाके स्तर खसकल, स्वास्थ्यमे पड़ल दरार, एतऽ शिक्षाके स्तर खसकल, स्वास्थ्यमे पड़ल दरार, कियाकि हमर देशक नेता सब अइ मानसिक बीमार, कियाकि हमर देशक नेता सब अइ मानसिक बीमार। नहीं बनावे वाला, नहीं बनावे वाला ई देश के सोना आ हीरा, ऊ नेता सबके मुंह में पड़ते झिंगुर आ कीड़ा, झिंगुर आ कीड़ा। कहला कहला अइ हमर देश कृषि प्रधान, तैयो चले हमर देश खाली लऽ कऽ अनुदान। आयल देश में प्रजातंत्र, पंचायत आ लोकतंत्र, तैयो कायम एहि देश में मात्र नेता के तंत्र। हमर देश में अखनो नहीं होइए प्राविधिक पढ़ाई, एतऽ देश हित में लड़े वाला वकील के होइए अदालते में पिटाई, एतऽ देश हित में लड़े वाला वकील के होइए अदालते में पिटाई। चुनाव में, चुनाव में नहीं बजाओ ककरो मांस आ दारू में, नहीं पेट्रोल साड़ी आ रुपैया भारू में। चुनू स्वच्छ छवि वाला जवान जेना बालेन गोपी आ हर्क साम्पांग। पुरना नेता सबके देखली, पुरना नेता सबके देखली, नयो तेहने भेल, हमर देशक भविष्य अंधकारे में गेल। जे शहीद सब बलिदान दऽ कऽ बढ़ौलक स्वाभिमान, हुनके परिवार सबके बजा कऽ कैलक जनकपुरे में अपमान। बाटर देश के ई नेता सब, बाटर देश के ई नेता सब जाति धर्म आ भाषा में, जखन अवसर आयत राखत जनता के पाछा में। बेटा के बनाओ चौकिया सचिव, बेटा के बनाओ चौकिया सचिव आ कन्या के सचिवालय में, आ जनता सबके बैठा कर राखत खाली प्रतीक्षालय में। अही ठामक नेता सबके, अही ठामक नेता सबके नहि कोनो लाज आ शरम, भोटक राजनीति के चक्कर में बेच लेत न्याय आ धर्म। ताहिसँ, ताहिसँ अपने होश करू, मिलकऽ बढ़ू आगू, सब मिलकर आइ प्रण करू, नहि कोई लागू नेता के पाछू, नहि कोई लागू नेता के पाछू। धन्यवाद।